सबसँ पहिले तऽ जय मिथिला सब गोटेके। हमर नाम विनय कुमार भऽ गेल आओर हम मिथिला सेनाके पंचायत अध्यक्ष भऽ गेलहुँ। तऽ हमसब आइ लोनावती पंचायतके वार्ड नम्बर 11मे आयल छी। ओकर जे उपस्वास्थ्य केन्द्र छै, ओकर हाल अहाँ सब देख लियौ, बहुत खराब छै। कियाकि हमसब जे भूख हड़ताल बैठल रहौ, ओहि दिन हमसब समय कम नहि होइके कारण हमसब नहि एतऽ पहुँच सकलहुँ। तऽ ताहिके दुआरे एतऽ हमसब पहुँचलहुँ, एकर निरीक्षण करै छी। आओर अहाँ सब देखियौ, हम अपन टीम लऽ के आयल छी जेकि देखियौ, ई चीज अहाँके वीडियो बना कऽ हम देखा रहल छी जे की हाल छै। एकरा चालू हेबाक छै कि नहि हेबाक छै, आब अहाँ सबके निर्णय दियौ। तऽ प्रेम जी, अहाँ एम्हर आउ, हमरा सङ्गे देखैयौ जे एकर की हाल छै, की डॉक्टर बैठतै कि की बैठतै, के बैठतै से। देखियौ की भऽ रहल छै। लोक एहिमे गोबर पैत रहल छै, तऽ कोइ किछु रखने छै, कोइ किछु रखने छै। एतऽ जनताके समस्या नहि छै, एतुका जे जनप्रतिनिधि छथि हुनकर समस्या छनि। हुनका देखनाइ जरूरी छलनि जे तऽ ई किया नहि चालू छै। तऽ कमसँ कम 2टा एन आर एम बैठतै तऽ गरीब जनताके कमसँ कम 2 पाइमे दबाइ भेट सकै छलै, लेकिन ई चीज नहि भऽ सकलै। ताहि दुआरे हमसभ आँखि खोलैके लेल आबि चुकल छी। तऽ प्रेम जी, एम्हर कनि देखा दियौ जे की भऽ रहल छै। लोक कोइ जरना रखने छै, कोइ किछु रखने छथि। एहिमे कोन कतेक सालसँ बन्द छै, कोनो ठीक नहि छै। एम्हर आउ, एम्हर देखियौ, फोनसँ देखा दियौ जे की एतऽ ताहिके दुआरे छै। देख लेलियै अहाँ, कतेक सालसँ बन्द छै, कोनो ठीक नहि छै। अगर एहिमे जे दू दू रुपैआके दबाइ भेटतै, 3 रुपैआके दबाइ भेटतै, ककरा जनता ककरा फायदा हेतै? एतुका जनताके फायदा हेतै। ताहिके दुआरे एहिमे जे एन आर एम भेटतै तऽ गरीब जनताके लेल सहूलियत हेतै। ताहि दुआरे कहब जे वीडियोके अहाँ जतेक आदमी देख रहल छी, एतेक शेयर करू, एतेक शेयर करू जे सुतल पदाधिकारी छै, जे सुतल जनप्रतिनिधि छै, हुनका सबके पास जाय। आओर ई निरीक्षणमे हमसब जे भूख हड़ताल बैठल, निरीक्षणमे जे दिन एतौ आयत, स्वास्थ्य केन्द्रके जे छथि, स्वास्थ्य विभागके जे छथि पदाधिकारी, ओतऽ आबि कऽ औता आ निरीक्षण करता, हिनका चालू करता। हमर सबके मकसद एकेटा अछि। हमरा सबके जे समाज सेवा छै, हमरा सबके एकरा बढ़ावा देबाक अछि। आओर जते भी वार्ड भऽ गेलै, पंचायत भऽ गेलै, प्रखण्डके स्तर भऽ गेलै, कोनो भी समस्या छै तऽ हमरा सबके सामने लाउ आओर वीडियोके शेयर करू। आओर एहिमे जे व्हाट्सअप नम्बर हमर छै, एहिमे हम डालि देब। ओहिपर जे भी समस्या जे जगहपर अपन वार्ड नम्बर दऽ कऽ, पंचायतके नाम दऽ कऽ ओ समस्या भेज दी। ओकरा हमसब जतेक जल्दी सहूलियत कऽ सकै छी। जय मिथिला सब गोटे।